परम पूजनीय व्यासपीठ पर विराजमान माता स्वरूपा देवी भव्या जी, महान भागवत ग्रंथ को प्रणाम करते हुए हमरा लग उपस्थित छथि हमरा पार्टी के अध्यक्ष शशि जी, हमरा पार्टी के उपाध्यक्ष एहि गाम के चंद्रमोहन जी, सब हमार पार्टी के साथीगण जे पाछा बैसल छथि, सब माता बहन लोकनि, भाई लोकनि। हमरा नहीं बुझल छलै जे आइ एहन भव्य कार्यक्रम छै। एकाएक पता लागल, हम मधेपुर में रही, हम सब ओतऽ एलहुँ हैं और ई बहुत उच्च कोटि के काज छै। एक तो भागवत अपने आप में बहुत ही धार्मिक भी और पुण्य प्राप्त करे वाला कथा छै। हम सब जहन छोट रही या अखनो तक तो जे बहुत अमीर छथि, धनिक लोग छथि, अपन माय के भागवत कथा सुनबै छथि, लेकिन ई विशेष प्रयोजन संपूर्ण गांव बैस के एकठाम सुनै छी से और महत्वपूर्ण छै जे भागवत कथा संपूर्ण समाज बैस के एकठाम श्रवण करै छै। भव्या बारे में हम बहुत नहीं जानै छियनि, देवी छथि, तब कहलनि अखन जे बहुत साधना के बाद ओ काज शुरू केली है। एक बेर हमरा मोन पड़ैया कि एक बेर उमा भारती जी व्यास गद्दी पर रहे, हमरा से उमा जी 1 साल छोट छथि डेट ऑफ बर्थ के हिसाब से, तो हम पूछलियनि जे आप तो हमसे छोटी हैं 1 साल, मैं प्रणाम करना चाहता हूँ आपको पैर छू के, क्या करूँ? तो कहना आप मुझे जरूर प्रणाम कर लीजिए कि मैं सन्यासी हूँ और यदि सन्यासी हूँ तो मैं माता हूँ, अब माता बड़ी हूँ या छोटी इसका ज्ञान नहीं होता, वो माता है तो आप जरूर मेरा प्रणाम करें। तो हम हूँ भव्या देवी जी के चरण कमल में प्रणाम करै छियनि, हमरा से छोट छथि, इनका चरण कमल में शीश नवाबै छी। आ हमरा विश्वास है कि भागवत कथा से इलाका में सुख समृद्धि अतै, ईश्वर के कृपा बरसतनि, ईश्वर के कृपा से सब धन्य धान्य हैत और ई बहुत बढ़िया से सब श्रवण करता, अकर अकर जे लाभ छै तकर प्राप्त करता। एहि बातक संग हम एहि भागवत कथा के प्रणाम करै छियनि, देवी जी के चरण कमल में अपन माथा झुकबैत प्रणाम करै छी।